हँ सब ठीक ठाक, बस ओनाहिते बैसल छी। की बैसब, मोन नहि लगैए अकेला। हँ नहि, कते टीवी देखबै, कते अथी करबै, मोन नहि। कक्कर नजर पड़ि गेल खराबी पर खराबी। ठीक छै। ये केकरा नजर पड़ि गेल? नहीं पता है, नहीं पता है। ये छोटकी के बेटा के तते तबियत खराब है भयंकर से, तऽ बुझियौ डॉक्टर कहलखिन 2-3 लाख रुपया लगतै। जाने नहि तऽ ओकरा सबके बीमारी जखन बड़का भऽ जाइ छै ने तखन लऽ जाइ छै डॉक्टर लग। लाचार है से तऽ बुझते हँ, छियै, बड़ कमाइ लाचार खटाइ है छै, नहि। बड़ लाचार छै, ताहि दुआरे सास ससुरके सबटा दऽ आबै छै। लाचार छै ताहि दुआरे। तऽ हँ। की करबै? से तऽ पिछलो आब महीना ओहिमे हम की साइड कहियै? बियाह जे भेल रहन तैयो हम सुनने रहियै 25,000 रुपैआ देलखिन। आ लाचार ओहिमे हम कथी करियै? आब देलकै तऽ हिनका देलकै। ज्यादा माया लागै छै ने देख कऽ, ताहि दुआरे कहै छी। माया वाला बात नहि है, बाप छियै, दरेग नहि रखियै आँय? हँ, बड़ दरे। तऽ सोचलियै हन कनिया, अहाँ तऽ बड़की छी, कनि राय मशवरा लै लए आयल बुझलियै। जमीन नहि है रोड साइड वाला, से बेच रहल छै, 2 कट्ठा बेच के ओकरा देब। मतलब ओकरा लेल जमीन बेच रहल छथिन ने? आ तऽ हम की कतऽसँ अनने छलखिन बड़का कऽ छानि कऽ पानिमे सँ? जे से बात है, आ दू नरी नोकसारी में के ककरा लेते? तऽ नरी आ नोकसान बाप सबटा बकले दऽ देथुन, देबै। बेच कऽ दऽ देथुन। ये हाँ? जमीन तऽ अभी बटेले हन नहि, दुनू के ने हँ है। तऽ नहि बटेले हँ तऽ केना बेच देथिन से कहू तऽ? हँ तऽ बेचबै तऽ ओकर हिस्सा बेचबै ने। जरूरी नहि छै बेचे तेचे के, अखन कोनो ककरो हिस्सा नहि बिकेतै। ये ठीक केहन छै ने? भऽ गेलियै ये? केहन की भऽ गेलियै? दियादिन है, हँ? केहन तो जाउ कथी के दियादिनी? मरै छलौ से तऽ दियादिनी देखैए लए नहि आयल। आ देखे लए कथी के नहि आयल। दियादिनी हमर? तऽ की चाहै छी? हँ? मरते छोड़ि दियै? हँ तऽ की? आँय? हमरा की कहै बताबऽ। छै? करतै लोको की जेना कहतै कि- सासुरमे देने रहै पैसा तऽ नहि बेटाके इलाज कराबू। हँ सासु ओहि समय तऽ छोड़ा कमाइ खटाइ। हँ, कमाइ खटाइ। कमाइ खटाइ छलै तऽ देलकै। हँ, ओहि समय मे एके महीना मे एतेक दलिरता असवार भऽ गेलै। रास्ता हमरा चललो जेतै, लोक दुष्ट के मारि देतै कि नहि तऽ एना। बड़ हिनका अथी लागै छै ने तऽ घोघ तानि लै छै गमछा मे, कतेखन चलि गेल। बुझि ले रे, चाहे अहाँके नारी नोकसान हेतै तऽ हम नहि देखबै? इएह बनबै छथि जे हमरा नारी नोकसान पता भेलै। जे हँ? एगो बात कहै छी। बात की कहता ई? ई बात की कहता? मतलब ओकर बड़ा दुख हमरा भऽ जाइ से आबै छै कहै लेल। एहन तऽ दुश्मनो के नहि। ओ जे केलकै से ओ पाबै छी। केलकै से ठीक छै ने? ओ पाबै छी। जतेक ओकर घरवाली हमरा संगे लड़ाई झगड़ा केलकै ताहि दुआरे बड़ भेल रहै। ओ बात घूमैत कऽ के- बात गेलै रात के, हटाबू ने तऽ केना खुश बात भऽ गेलै राति खुश गेलै भऽ ने, जे दिल में घाव भऽ जाइ छै ने ओ मरियो जेबै ने तैयो हमरा आत्मा तऽ में देखियौ रहबे। अहाँ से सिर्फ हम पूछे ला ई नहि कहै छी कि बेचब, बेचबै तऽ हम, लेकिन जरूरी एगो नहि छै बात बेचै के। आबै छनि बेटा तखन बेटा के कहै छियनि, ठीक छै ओकरो ने? कहबै, केना बेचबै, ओकरो केना कहबै। कथी? हँ, फेर ओ समझदार है। हँ, समझदार छै तऽ दऽ हमरा देथिन की सबटा पता? बेच कऽ, सबटा बेच कऽ दऽ देथिन। हमर कथी लेल? हम सब घर से चलि जाइ छी, ओहो घर ये। उठा कऽ दऽ देथिन। आइ जे बेच के लगेबै ककर ककर सामान की? बढ़तै? ककर अपने। सामान बढ़तै? कथी एगो सामान लाठी बढ़तै? बढ़तै। अगर कथी के मरि लाठी चलि गेलै तऽ बढ़तै? की छै? हँ, मरि करेतै जेतै। बाप, करेतै इलाज क्या? सास ससुर से मांगो, जेकरा दऽ एलै तकरा से मांगो। सास ससुर तऽ आओर हँ? गरीब लाचार जमीने है, के भरोसे अपनो आर से बेटाके ज्यादा इलाज गरीब है। करेतै। अब की करी? हँ, ज्यादा हिनका ज्यादा माया लागै छनि ने। वएह विचार के लिए हम सब से अखरे कहि दै छी। हँ तऽ नंगरो वहाँ छलै। हमरा तरफ से कोनो विचार नहि छै। अगर ओ बेचथिन ने बगैर बेटा के पुछने तखन देखैत रहथिन हम सब की बताउ। ड्रामा करै तऽ छै। की बेटा के आबऽ की देथुन चाहै तकर छी? बाद। मरि जाय, छोड़ि हँ तऽ दियै? बेटा के आबऽ आँय? देथुन ताहिके बाद। नहि, अपनो वला कौआ के जाउत ने, कौआ के जीभ पीस कऽ पिया देथुन जाउ। ये ककरो कोई ठीक है? नरी नुकसान ककरा घर कखन आबे है? हँ नहीं? और हमरा घर पर आबि कऽ, हमरा दुआरि पर आबि कऽ और निछो निछो। हम मदद करै छी। हमरा घर पर आबि कऽ निछो। हाँ, हम चाहै छी जे घर में आबि छै ने? दुश्मन। तेँ ने हुनकर हिनकर आइ वएह हित छियनि, वएह हित छियनि हिनकर। ये हित तऽ हमरा लिए दुनू छै। तऽ रातिमे जे छै अथी माछ लबै छै, मसाला पीस बाप रे, खुशी खुशनामा हो। अरे, एक भाई के बेटा मरे पड़े हो आ तू खुशी से मछली आ मुर्गा। ना। पता ये हमरा, हँ, पता तऽ ये। पता तेँ नहि दुआरे यऽ, मंगा और रहल नहि पता यऽ, जमीन बेच कऽ तखन बाप दै। जमीन बेच कऽ? हँ। सीधे माचिस बैठ। पुछियौ बाप से। माचिस जमीन बेच कऽ मतलब? अरे ओकरा पास पैसा नहीं है, डॉक्टर कहलकै कुछ ज्यादा कहलियै तास बार। चली ओहि दुआरे सोचै छै जमीन बेच के पैसा दऽ दियै जो बचि जाए। जमीन बुझियौ ओकर लाज बाप लागै छै बुढ़वा के। जमीन ओकर बाप के छै। ओकर बाप के तऽ हेबे। हँ तऽ बाप के छै ने तऽ इहो एकटा बेटा छै। जमीन एहन कर अरे तऽ 20 बेर कहले जब जमीन बंटवारा कऽ धऽ अपन ओकरा अपन खाय पीबै जराबै। हाँ तऽ ओकरे हिस्सा बेचो, तोहरे हिस्सा बेचो। ओते पागल बुढ़वा है, आइ, पागल है। करू करू चल। ओते पागल बुढ़वा है। जरूरी नहि छै बेचै के, बुझलहुँ ने? ककरो हिस्सा नहि एखन देख बौआ, बिकेतै। अगर मरि गेलो ओकर आ हिस्सा फेर तऽ ओहिमे फेर- पर दोसर जाइत एतै बस। एहन कर बंटवारा कऽ दे अपन हिस्सा में अपन जे कर बेचे हाँ, जराबै। बंटवारा रे हमरा जीता जिनी बंटवारा तो मरि जेबो तऽ दुनू भाई बंटवारा करिया। अखन जमीन नहि तोहर हो नहि नितियाहा ओकर है। बुढ़वा छै, ठीक छै ये ने? तू नितियाहा वाला बात नितियाहा है। छथिन, हिनका पिलुआ फटतौ, ठीक छै ने? फार लाबू, फार लाबू बुढ़बा के पैर। बाप रे, अरे लाज नहीं लगे केनो भतीजा भतीजा न हो रे? भतीजा आर। आ नहि, आ जाहि दिन ओ पैसा सासुर के दऽ एलै ताहि दिन कतऽ गेल रहै? कते घोसने छी, ताहि दिन कते घोसने आँखि छी। कान सबटा बहिन बाहिर भऽ माथा गेल छथिन। पागल भऽ गेल हाँ? माथा पागल भऽ गेल। देख तऽ इएह कहै छी फेर बाद में हल्ला गुल्ला नहीं हमहूँ करबै। तोरा एकेटा बात कहै छियौ बंटवारा कर वो अपना जमीन में आगि लगाबै नहि, नहि कुकुर बढ़तै, मरै नहि हमरा माने बिकेतै। मतलब नहीं है। मरल पड़ल है ओहि बीच जे बंटवारा है धुरछी धुरछी नहीं गौवा करतै। अथी के दूर छी अथी के की दूर कहतै दूर छी दूर छी तोरा कहै। एहन समय में एहन कांड करे है। कथी के भाव हैं? हमरा देखल के भाव अरे बड़ छी छोट पर कनी अथी करी कथू के बड़ आ छोट छोटका नहि होइ छै बुझबे नहि करतै आ कथू के- बड़का अथी हाँ। पूजा करैत हेतै एगो खराब भऽ जेतै कि दोसरो हाँ, खराब तहन की हाँ। भाय छियै जेनाही करतै दियाद छियै जेनाही करतै पूजा। तेनाही हाँ करतै। तऽ जे गौवा कहतै से करबी ने गौआ गौआ की कर्जा कथी खेने छियै? गौआ कथी? सब गौवा तऽ हाँ? गौआ सार कथी बाजत गौआ सार कथी बाजत कतौ गरीब के हक छीने छै गौआ तऽ चंदा चंदा उसलवा ले चंदा उसलवा ले बेचते तऽ काल्हि होके तोरे सब हमरा कथी चंदा के हमरा कथी के बेचती हो थूक जीबे।